हे भगवान, एग्जाम हमर नजदीक आबि गेल और हम कुछो तैयारी नहीं केने छी। एग्जाम में हम की लिखबै? ताहि तऽ हमरा तैयारी करऽ पड़तै, फोकस दिअ पड़तै हमरा अपन पढ़ाई पर में, नहीं तो फेल हम भऽ जायब फिर। हाँ के धोछी, तू जिंदा रहबी तब न परीक्षा देबी। हम तऽ तोरा मरे के पूरा प्रबंध कैले छियो। आ ई जहर वाला पराठा जखनते तू खैबी तखनते दुनिया छोड़ के अलविदा हो जेबी। दाय दाय, कहलो कि खाली पहरबे करबै, किछु खा लिअ ना। बुझक हमरा से अहाँ किया नाराज भऽ गेलियै? भोजे भी हमरा खाइके मन नहीं है। ओ कहली कि खा लिअ, ओकर बाद पढ़ाई कऽ ले। उठू तऽ हमर सुंदर ननद छियै। हमरा अहीं पर तऽ नाज यऽ हमरा। भौजी, हमरा भी पढ़ाई पे ध्यान देके, जब हमरा भूख लगते ना तो हम खा लेबे जाकर। ओ कोना तऽ एग्जाम हमर एहिके नजदीक चलि मतलब आयल। अहाँ हमरा से अखन तक गुस्साल छियै? बुझौ एहिमे गुस्सा होय वाला कोन बात छियै? हम अहाँ से गुस्सा किया हो? हमरा कोनो शिकायत नहीं अहाँ से। जाओ, ओनाहिते बजैत रही लोग सब। ओ मतलब हमरा से गुस्सा नहीं छियै अहाँ? तऽ गुस्सा नहीं छियै तऽ कनि सा खा लिअ, ओहिके बाद हम चलि जायब। हे हे, उठू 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 ना, हमर बात नहीं मानबै? आँय, उठू, खा लिअ। ठीक छै, लाउ, राखि दियौ ओतै। हमरा सामने में अहाँ खा के कनि हमरा देखा दिअ ना। भौजी, हम खा लेबै, कहली ना खा लेबै, जाउ ना अहाँ। की हमरा रहे से अहाँके दिक्कत होइया कोनो? हमरा पढ़ाई में डिस्टर्ब भऽ रहल यऽ। एग्जाम सर पे या कुछ तैयारी नहीं केने छी तऽ कथी लए? अच्छा बात करे कहलो की हे। हाँ। बड प्रेम से अहाँ लेल पराठा बनेली। आलू के पराठा है, आलू के भाजी है और धनिया के चटनी छियै और प्याज छियै और साथ में पानि भी छियै। कहली पेट भर के अहाँ खा लेब, ओहिके बाद बताब कि खाना केहन बनल छै। खाना सब दिन जेहने बने ओहने ने रहतै ने। हाँ बाबूजी। कहाँ गेलहुँ? जब घरे में छलिए है, दाई के खाना देवे ला गेल छलिए। ओ दाई के खाना दै ला गेल छलियै? हाँ। दऽ देलियै? हाँ, दऽ देलिए। अच्छा, दाई खाए कि की करे है? देखथुन ना जाके। अच्छा, देखै छियै, देखै छियै दाई की करे है आखिर घर। जो बुढ़बा जो, किया कि बेटी तोहर दुनिया छोड़ के जैतौ तऽ आखिरी बार मुंह देखबी ना बेटी के। देखै छै एकरा परोठा कहाँ बना के आनि देलकै। ला दाइ, परोठा खा ल गरम गरम। ई परोठा है? कतौ से घी के नजर आबै है? कतौ लगौ नहीं घी। ये हमरा में किया लगैतै? लगा के खेतै तोरे ऊपरे दुनू कतन परोठा में अपना घी ताकि और मोट मोलंग होतै। ओनाहितो हमरा देख रहे छै तमा नीक खाना देत खाइ ला। ये नीक खाना देत खेतै अपना 64 भऽ कऽ से खेतै अपना। रुक जा बेटी। बुझो ई बुढ़बा किया रोक देलकै धोछी के? कते अच्छा था जहर वाला परोठा खा के धोछी मर जेते रह। एगो ने एगो आफत हमरा लगले रहे। की भेलै बाबू? हाय, केना रोक देलक हमरा खाइ सँ? हाँ, ये ना खायल जाइ छै। कोई कुछ देलक तऽ खा लेलहुँ लपसिन। ई बुढ़बा बेर बेर ई रोक किया रहल है? आँय, कते अच्छा था पराठा खा रहल छलै हँ। ई बुढ़बा के हमरा बारे में मालूम तऽ चलि गेलै हँ। बाबू, किया हमरा खेनाइ सँ रोकि रहल छ तू? किया हम नहि खइयै? आँय, तोरा कोनो तौर तरीका छौ खाइ के? मालूम छौ कोनो? हाय, मालूम छै। केना खायल जाइ छै तोरा मालूम छौ? हाँ। केना खायल जाइ छै? हे, चल। बुझो ई धोछी दुआरे हम आलू के परोठा में जहर मिलेले छलिए, अब बुढ़बा खा गेलै। बुझाया बुढ़बे आब मरते, बुढ़बे मरते आब। बाबू, हमरा से लऽ के तू खा गेल हा? हैं? बुझो ई दुनू हंस किया रहल है? हमरा की समझ नहीं आबि रहल है। आइ गे, आँय? तू एको राति सोचली नहि कि हमर बाप भुखले है, हम केना खाइ छी? आँय, तू भुखले छ? तऽ हम भुखले नहि छी। दुनू भाई बेटी साथे खाइ छी, खा। बुझो हम परोठा में जहर मिलेलिए कि धोछी खा के मर जेते, अब बुढ़बो खा लेलकै। ओ आब बुझलिए, पहले सोचलिए एगो लहास घर से जेते, अब दू दू गो लहास जेते, दू दू गो। आब अयतै खेल में मजा। ला बाबू ला खा। खा खा। दुनू बाबी साथ में खाइ छै, कते नीक लगै ने बाबू? लेकिन तोहर भौजाइ बड़ सुन्दर परोठा बनेलको। पुतहु होना तारीफ किया नहीं करबा? ले ले, खा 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 ए खा। देख, खा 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 ले खा ले, कियाकि यमराज के घर में आलू के पराठा नहीं मिलता। बुझो हम एतऽ पर किया खाड़ छी? कियाकि ई दुनू मरतै तऽ सबसे ज्यादा हमरे काने पड़तै, आ भूखल पेट आँख से आंसुओ नहीं निकलतै, आ पेट भरल रहतै तऽ काने में भी मजा अयतै। हम कब तू रह तोरा भऽ गेलौ, हमरा खाना हमरा जाइके आ गे। हाँ, हमरा जाइके आ कम बोलो। हम तो कोसिम हम देबै। जा, तू खाइया घर में बैठ का। हाँ, हम घर में रहबै ने। आ ले भैया के कहि आउ तू। हमरा तऽ भऽ गेल, आब नहि खेबै हम। बो तो हमरा के भैया के गेदाय गेदाय, हाली हाली खा लै छी। अनाहू बुढ़बा छौरी जब मरतै तऽ सबसे बेसी हमरे काने पड़त, हमरे काने पड़त। आ गौआ घरबा के लोग की कहतै कि बुझ ससुर मरि गेलै, ननद मरि गेलै, तऽ मौगी के आँखि से आंसुओ नहि निकले है। एहि दुआरे खैले रहब तब ने काने में सकब, तब ने काने में सकब। ओनाहू निकहा परोठा हम खा रहल छियै, आ जहर वाला परोठा बुढ़बा आ छौरी खलकै है। माथा किया चकराए लगल? गेदाय गेदाय, हमरा एना किया हो रहल है? जहर वाला परोठा तो ओकरा सबके दिले चलिए, हमरा किया? बाबूजी, पापी! कन्या, ई की भेल? कन्या, कन्या, की भऽ गेल? कन्या, की भेल? बाबूजी, बाबूजी, बाबूजी! बाजू, बाजू। हम नहीं बचब। नहि बचब? आखिर की भेल? की भेल कन्या? की भेल? बाजू ने, की भेल? हम बतबै छियै बाबू, आखिर बात की भेलै। तू भी तू बतबी, की बात छै? कखनो कखनो इंसान दोसर लए खड्डा खुनै छै, लेकिन ओहि खड्डा में एक दिन खुद गिर जाइ छै। वएह हाल भेलै भौजी के, जेकि गड्ढा खुनलकै हमरा लए, हम देख अपने गिर गेलै, अपने तरफ तरफ के मारि रहल जिंदगी के भीख मांगि रहल है। तोरा जब कोनो बात कहै छलियै ने बाबू, तऽ हमरा बात पे तू विश्वास नहीं कलह कहियो, लेकिन सच्चाई तोरा आइ मालूम पड़तौ कि आखिर की की चाल तोहर पुतोह चलै छल। हतबे नहि कहने रहिए ना, एगो गुंडा के बजबा के भौजी हमरा ऊपर पेट्रोल पेट्रोल फेंकबेलकै, सोचलकै आगि लगा के एकरा मारि दियौ, ई झरक जाय, जिंदो रहते झरकल रहते, एकरा के पूछतै, कतऽ बियाह दान होतै। ठीकी चाल नहीं चले है तोहर पुतोह। हर बात तोरा कहत गेलियै, लेकिन हमर बात पर तू विश्वास नहीं केला। नहीं बोलो हमर पुतोह ही है नहीं, है बेटी झूठी है, हमर बात पर विश्वास नहीं केला बाबू तू कहियो। ई की बाजि रहल है कन्या? हाँ बाबू, ई की बाजि रहल है? सही बात। की सुनै छी हम? सही बात बोल रहल छन पप्पी, सही बात बोल रहल छन। सही बात? हाँ, किया कि हम ही गुंडा भेजवा के और दाई के ऊपर पेट्रोल फेंकवेले चलिए। हे भगवान, आखिर कन्या ओकरा ऊपर पेट्रोल किया फेंकबेलियै? एते बड़का गलत कदम किया उठेलियै? एहि दुआरे बाबूजी, केहू अच्छा रहते तो ओकरा नीक घर में बियाह शादी करथिन रह, आ जते दान दहेज रहतन ने सब ओकरे दऽ देथिन रह। ताहि दुआरे हम ओकरा मुंह पर पेट्रोल फेंकबेलियै कि मुंह ओकर झरकि जेतै तऽ कोनो गरीब घर के लड़का से शादी बियाह कऽ देथिन, ताहि दुआरे। सुनह बाबू, सुनह ना सारा असलियत हैं। आ जब ओहो से नहीं भेलै तो एक और षड्यंत्र रचलकै, खाना में जहर मिला के चाहलकै हमरा खुआ दू, लेकिन संजोग हम देख गेली जहर मिलाबैत एकरा। जब ई खाना में जहर मिलबै छलै हम देख लेलियै। आई जब पानि लाबऽ गेलै तो बीच में खाना के हम बदल देलियै, आ निकहा खाना हम तो खेलियै, जहर वाला खाना ई खेलकै। अब इहे जहर वाला सही बात बजलखिन, सही बात बजलखिन। आलू वाला परोठा में हम ही जहर मिलेले चलिए। हे भगवान, निका परोठा हम कलिए, जहर वाला परोठा इनका सबके दऽ देलिए। लेकिन की भेलै, पासा उल्टा भऽ गेलै। तरफ तरफ के अहाँ मरि रहल छी। कहै नहि छै, जाको राखे साई हम मार सके न कोई, बल बका कर सके जो जग बैरी होय। हाँ, जब भगवाने हमर रक्षा करै छथिन तऽ ई हमर मारे वाला के छै? के छै हमरा मारे वाला? बाबूजी, जे गलती भेलै से भेलै, लेकिन हम मरे ला नहि चाहै छी। हमरा बचा लोथिन बाबूजी, बाबूजी हमरा बचा लोथिन, बचा लोथिन। बाबू की करबह, ओकरा जकाँ हम नहि चाहै छी कि हमहूँ राक्षसनी बनि जाउ, हमहूँ बेरहम बनि जाउ। लऽ के चलऽ हॉस्पिटल। बाबूजी जा कहो केकरो दू चारि गो के बुलाबऽ, लऽ के चलऽ हॉस्पिटल, ठीक छौ, इलाज ठीक छौ करबाबऽ बेटी। हम ताकि बचि जेतै। अखन तऽ हम राघव के बजबै छी, राघव के। राघव बौआ, राघव बौआ। बुरा कर्म के बुरे नतीजा होइ छै, हमेशा होइ छै। जे दोसरा लग गड्ढा खुने छै ने, ओहिमे खुद गिर जाइ छै। वएह हाल भेल अहाँके। याय भोगली ना, भोगू। बुझियौ केकरा कई तरफ तरफ के मन जिंदे में नर्क देख लेली, नर्क देख लेली जिंदे में। बॉबी हमरा माफ, सबटा बुरा कर्म के नतीजा यऽ अहाँके, बुरा कर्म के। बॉबी, बॉबी हमरा माफ कऽ दिया, माफ कऽ दिया। की माफ करू हम? की माफ करू? आ बाबुआ, आ की भेलै काका? कनी कनी हमरा पुतोह के लऽ चला, लऽ चला हॉस्पिटल कनी। आँय, की भेलै ई सब? ई सब बाद में पूछिया बौआ, कनी लऽ चला हमरा पुतोह के। अच्छा ठीक ठीक ठीक। जान बचा ला काका। भऽ जेतौ, भऽ जेतौ। कहे नहीं, गलत गलत काज के गलत परिणाम हो जाए, सएह भेलै एकरा। चल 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 चल, ओरिया के लऽ चला बौआ, कनी गाड़ी पर बैसाबऽ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपना गांव समाज में एहि तरह के लोक छथि कि दोसर के पीछा एना पड़ि जाइ छथिन जेना बुझाइ छै कि हुनकर भविष्य के रचयिता उएह छथिन, लेकिन एहन कखनो नहि करबाक चाही। बात रहलै बेटी के, तऽ बेटी अपन किस्मत से ई दुनिया में अबै छै। हम ओकरा कतऽ विवाह हेतै, कतऽ विवाह नहि हेतै, ई फैसला करऽ वाला हम अहाँ के छियै? आइ भौजाई के देखलियै कतेक मर्म छलन हन, कते दुष्ट भावना छलन एक ननद के प्रति, जे एकरा पेट्रोलसँ छिटबा कऽ मुँह झरकाबै लए चाहलखिन जे एकरा कुरूप बना देबै तऽ कोनो भिखारीसँ बियाह हेतै, आ नीक रहतै तऽ कोनो बड़ घरमे हेतै तऽ घरके सब सम्पत्ति दान दहेजमे चलि जायत, जमीन जथात बिक जायत। आओर ओहिके लेल केहन केहन चीज नहि केलकै, एतऽ तक कि मारै परमे तुलि गेलै। लेकिन एहन कखनो नहि करबाक चाही। बेटी अपन भागसँ अपन नसीबसँ पढ़ै छै, लिखै छै, आओर ओकर विवाह दान होइ छै, आओर परिवार ओकरा आगे जाइ छै। ताहि दुआरे जे गलती ई केलखिन हन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब। दुष्ट भावना कखनो नहि राखी। कहै छै केकरो घर बसाबी उजारी नहि, जे डालीके अहाँ जोड़ि नहि सकै छी ओकरा तोड़ऽके अधिकार अहाँके नहि यऽ। ताहि दुआरे दर्शक बंधु, जे गलती ई केलखिन अहाँ सब नहि करब। वीडियो केहन लागल जरूर कमेंट के माध्यम से बतायब। आओर जे एहिमे देखेलियै हन ओहन अहाँ सबके परिवारमे एना नहि हेबाक चाही, ई विशेष कऽ ध्यान दऽ। ई नहि कि ई देख कऽ कॉपी करऽ लागब, ई सिर्फ इंटरटेनमेंट के लेल छै, मनोरंजन के लेल छै, एकरा वास्तविकतामे करऽ के कोनो जरूरत नहि छै। रियल दुनियासँ बहुत अलग ई छै। तऽ हमर सबके वीडियो अगर नीक लागल तऽ कमेंटमे जरूर लिखब। आओर हमर सबके जे ई यूट्यूब चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब कऽ लेब। आओर फेसबुक पेज जे अइ मैथिली कॉमेडी ढोरबा, ओकरा अपने सब फॉलो करब। आओर फेसबुक पेज पर भी बढ़िआँ बढ़िआँ हमर सबके वीडियो जाइए, तऽ अपने सब पेज पर फेसबुक पर भी देख सकै छी। तऽ दर्शक बंधु, फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।